दर्शकवृन्द नमस्ते। हमसब जनकपुर प्रादेशिक अस्पताल आयल छी। जनकपुर प्रादेशिक अस्पताल के संग संगे बोर्ड देखैत हेबै मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान। जखन ई प्रतिष्ठान एन के रूप में प्रदेश सभा में लगल गेल गेलै विधेयक के रूप में, तखन एकटा प्रचार कयल गेलै जे जनकपुर के ई काया पलट कऽ के राखि देतै। मुख्यमंत्री लाल बाबू राउत, सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह ई प्रतिष्ठान के उद्घाटन केलखिन। अपने जखन जनकपुर प्रादेशिक अस्पतालमे प्रवेश करबै तऽ हरेक जगह कम से कम ई मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानके बोर्ड भेटत। कम से कम 5 जगह तऽ ई बोर्ड एहिठाम अखन देखाइ दऽ रहल छै। मुदा ई प्रतिष्ठान काज जे कऽ रहल छै अहाँके, अब एकर अत्ता पत्ता नहि छै। ऑफिसमे देखबै तालाबन्द टाइपके छै, कोइ नहि छै। दोसर जखन प्रादेशिक अस्पतालमे प्रवेश करबै अपने सब तऽ एहिठाम सैनिटाइज करऽवला या साबुन पानिसँ हाथ धोयवला अवस्थाके व्यवस्था नहि कयल गेल छै, सैनिटाइजरके प्रयोग नहि गेल छै। जनकपुर ई प्रादेशिक अस्पतालमे जतऽ ततऽ हाथ धोबऽवला जे मशीन सब राखल गेलै ओ प्रयोगविहीन भऽ गेल छै। अर्थात कतहु ने कतहु सरकार जाहि रूपसँ एकरा परिचारित करके स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान नाम तऽ राखल गेलै, हरेक जगह बोर्डमे ई सीमित भऽ गेलै, हरेक जगह बोर्डमे झुंडिया गेलै, लेकिन अवस्था ई भेलै जे ई सेवा दुरुस्तताके क्रम नहि देखाइ देलकै। नहि तऽ आइ यदि एहि स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान अपने जखन प्रदेश सरकारके रातो किताब देखबै, जाहिमे बजट पुस्तिका कहै छै ओकरा, ओहिमे देखबै तऽ एहि वर्ष रखने छै सरकार योजना जे हम सम्भाव्यता अध्ययन करब। मुदा सम्भाव्यता अध्ययनसँ जते धरफड़ा कऽ ई स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान बनलकै, यदि ओते धरफड़ा कऽ ई सेवा सुविधाके दुरुस्तता रहितै तऽ ई अवस्था जनकपुरमे खास कऽ कऽ देखल जेतै। एहिसँ करीब दूर गेलाके बादमे एहि भीतरमे कोविडके उपचार होइ छै, कोरोना संक्रमित बीमारी सबके 60टा 70टा सिलेंडर बड़का लगै छै, अभाव भऽ गेल छै। जखन ढलकेबरमे उद्योग जे सञ्चालनमे छै ओ उद्योग अखन उत्पादन कनिको देरके लागि बन्द कऽ दै छै तऽ हाहाकार मचि जाइ छै जनकपुरमे। आओर अवस्था जनकपुरके ई स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानके नामसँ 5 5 7 7 10 10 जगह बोर्ड तऽ झुंडियायल गेलै, मुदा सेवा आओर एकर जे गुणस्तरीयता रहै प्रादेशिक अस्पताल या जनकपुर पहिने अञ्चल अस्पताल रहै, एकरमे कोनो सुधार नहि भेल छै। जनता अखनो वएह परेशानी भोगि रहल छै, केवल नाम। आओर सरकार जे प्रदेश सरकार परिचालित कलकै, अगर एक वर्षमे यदि मठ मन्दिर आओर पोखरिके सौन्दर्यकरणसँ कनिको पैसा यदि अस्पतालके सुधारके लेल लगायल गेल रहितै तऽ ई अवस्था, विकराल अवस्था जनकपुर अर्थात प्रदेश नंबर 2 में देखाई नहीं देने रहते। लक्षण अहाँके पहिले जेना फीवर अबै छलै बहुत बेसी आदमीके, कफ नहियो रहै छलै, लेकिन अभीके केसमे कफ ज्यादा आबि कऽ फीवर नहियो रहै है ने, ओहिके बाद अहाँके बिरामी देखते देखते मतलब ठीके रहल आ सडनली सडनली ओकरा सडनली शॉर्टनेस ऑफ ब्रेथ होबऽ लगैए, सैचुरेशन फॉल होबऽ लगैए। ओहिके मेडिकल टर्ममे हैप्पी हाइपोक्सिया कहल है। मतलब बिरामी देखऽमे ठीके रहल लेकिन सैचुरेशन फॉल भऽ गेल। सैचुरेशन मतलब शरीरमे ऑक्सीजन लेवलके मात्रा से फॉल भऽ गेल, तुरन्ते डाउन भऽ गेल। तऽ ई सब आओर दोसर सिम्टम सब अहाँके जेना टेस्ट सेंसेशन लॉस होनाइ, स्मेल सेंसेशन लॉस होनाइ आ जीआई सिम्टम सब जेना ककरो डायरिया होनाइ, ई सिम्टम सब अभी ज्यादा देख रहल। जेना अगर मानू ने अखन तऽ एकटा वायरल फीवरके अवस्था सेहो है, ओ केना लोक बुझतै जे हमरा वायरल फीवर है कि हमरा ई कोविड है? वायरल फीवरमे अहाँके भेलै, वायरले वायरले फीवर जकाँ भेलै, लेकिन कोविडमे आओर दोसर वायरसमे जे फरक होइ, जेना दोसर वायरसमे अहाँके रनिंग नोज भेल, मतलब नाकमे से सियान आयल, बॉडी एक भेल, लेकिन कोविडमे अहाँके कफ आ फीवर ई प्रीडोमिनेंट सिम्टम्स रहल। प्रोडोमिनेंट सिम्टम्स लेखा जेना कि रनिंग नोज, मतलब आँखासँ आँसू आनाइ, नाकमे से पानी आनाइ, ई सब कनि कम लक्षण अहाँके कोविडमे देखा पड़ी, लेकिन कम केसमे देखा पड़े। अपना सबके एम्हर जे अखन जे कोविडके बिरामी सब भेट रहल छै ने, ओकरा सबके मुख्य लक्षण सब कथी कथी देखाइ दऽ रहल छै? अभीके केसमे अहाँके विशेष कऽ कऽ कफ, फीवर आ सैचुरेशन फॉल भऽ गेल। सैचुरेशन मतलब शरीरमे ऑक्सीजन मात्रा कम भऽ गेल, ई सब ज्यादा देख रहल है। कफ, मेनली कफ देख रहल है आ फीवर देख रहल है। जेना एकटा बात अखन आबि रहल छै जे लोक प्रायः जे अपने सब यूज करै छियै, लोकसब सीतामोल खा कऽ मतलब एहिठाम ई अपनेसँ खरीद कऽ लोक खेलक बहुत रासे ई प्रभाव पाड़ि रहल छै एहिठाम अस्पतालमे आबऽके अवस्था लाबि रहल छै कि नहि ई ठीके छै कि मतलब ओ खेलासँ कोनो समस्या नहि होइ छै, की छै ई अवस्था? जी, ओ आब कोविडोके 3टा कोविडमे डिवाइड कयल गेलै, ओ माइल्ड, मॉडरेट आ सीवियर कोविड डिवाइड कयल गेलै, जाहिमे कि माइल्ड कोविडके अहाँके घरमे सेहो ट्रीटमेंट करा सकैए जनरली माइल्ड। आ अभीके स्थितिमे मॉडरेट कोविड सेहो अखन तऽ ऑक्सीजन स्कार्सिटी आ वेंटिलेटर स्कार्सिटीके स्थितिमे मॉडरेट कोविड तकके घरमे मैनेजमेंट हो सकैए। लेकिन मॉडरेट कोविडमे गेलाके बादमे फिजिशियन अथवा कोनो डॉक्टरके निगरानीमे से घरमे उपचार कयल जा सकैए। लेकिन माइल्ड कोविडके तऽ हॉस्पिटल आबऽके आवश्यकता नहि। माइल्ड कोविडमे अहाँके सिम्पल पैरासीटामोल अथवा नेप्रोक्सेन खा कऽ जे सिम्टम्स छै ओहि सिम्टोमेटिक मैनेजमेंट कऽ कऽ से घरमे राखि कऽ सेहो उपचार करा सकैए। ई हॉस्पिटल केहन आबि रहल छै कि मतलब बेसी स्वास्थ्यके हेल्थ चेकराइ कयलक या नहि, मतलब अन्तिममे नहि सम्हरल तेहन लायल या नहि ठीके छै ई दबाइ सब खेलक जब नहि बुझलक तब आयल, की छै एकर हॉस्पिटल आबऽके स्थितिमे? हॉस्पिटल जे अबै छै से केस सीवियर रहै छै कि तऽ सीवियर जनरली बहुते केस सब सीवियर भऽ कऽ आयल, जकरा साँस फेरऽमे दिक्कत रहल से केस सब ज्यादा आयल। आ कोइ कोइ केस एहनो होइ जकरा एंग्जाइटी भऽ गेल, जेना हमरा कोरोना है, हमरा कतहु हो गेल कि ताहि हिसाबसँ केस सब सेहो अबै। लेकिन जनरली केस सब जे अभी आबि रहल है से जनरली अहाँके सीवियर कोविड, जेना शॉर्टनेस ऑफ ब्रेथ आ कथी कि जे अहाँके सैचुरेशन फॉल भऽ कऽ ई केस सब ज्यादा आबि रहल है। किछु डॉक्टर सब कहि रहल छै जे अखनके अवस्थामे जे सदर मुकाममे तऽ बहुत रास लोक चेतनशील भऽ रहल छै है ने, संक्रमणके अवस्था ओते अवस्था नहि देखाइ दऽ रहल छै, लेकिन काल्हिके दिनमे जाहि रूपसँ फैल रहल छै ग्रामीण क्षेत्रमे जाकऽ ई एकटा विस्फोटक अवस्था लाबि सकैए। अपने सबके हिसाबसँ जे अगर अध्ययन या तथ्यांक जे स्वास्थ्य मन्त्रालयके आबि रहल छै ओहिसँ ग्रामीण क्षेत्र बेसी प्रभावित छै या शहरी क्षेत्र बेसी प्रभावित छै? अभीके अवस्थामे अहाँके बहुत शहरी आ ग्रामीण दुनू क्षेत्रके लोक इक्वली प्रभावित है। शहरी क्षेत्रसँ सेहो केस सब आबि रहल है, गाँव गाँवसँ केस सब सेहो आबि रहल है। अब ठेकके एहिके अहाँके कोनो स्टडी अथवा कोनो डाटा तऽ नहि है, लेकिन शहर आ गाँव दुनूमे स्प्रेड भऽ गेलै केस है ने। हालाँकि शहरके आदमी सबके आब कुछ जनचेतना ज्यादा भेलाके कारणसँ से ओ सब हॉस्पिटल मतलब आबऽके क्षमता अथवा सब चीज है ने, ओहि हिसाबसँ हॉस्पिटल कनि जल्दी अबै है आ कनि हेल्थ चेकराइ कम करै है, अपना स्वास्थ्यके ज्यादा ध्यान दै है। लेकिन ग्रामीण क्षेत्रके विभिन्न समस्या भेलाके बादो भेलाके कारणसँ ओकरा सबके जे सीवियर डिजीज सीवियर कोविड भेलाके बाद मात्रे मतलब कोनो अस्पतालमे आबि रहल है। यदि मानू न अखन तऽ अवस्था ओ फेर हम कहि रहल छी जे अखन तऽ अवस्था वायरल फीवरके सेहो छै है ने एकटा सामान्य। लेकिन ई कोविडे हमरा लागि गेल से केना लोक बुझतै? कोविड लागि गेल ओहि वायरलमे जेना दोसर इन्फ्लुएंजा वायरस है ने, तऽ ओहिमे दोसर फीचर सब जेना सिम्टम सब प्रिडोमिनेंट रहल। जेना ओहि सबमे की भेल कि बॉडी एक ज्यादा रहल, रनिंग रोज रहल, कथी कि नाकमे से पानी आयल अथवा नाक जाम भेल, ई सब ज्यादा अहाँके दोसर वायरसके इन्फेक्शनके सिम्टम है। लेकिन कोविडके सिम्टममे अहाँके कफ, फीवर भेल है ने, आ बॉडी एक सब कनि कनि कम भेल, ई चीज सब कम होइए कोविड। एकटा बात अखन जे देखाइ दऽ रहल छै ने, सबसँ बेसी समस्या की दै छै कि लोकके स्वाद अहाँके हरा गेल, गन्ध नहि बुझलक, बेसी तऽ स्वाद हरा जाइ छै। की कोविडके लक्षण छै या वायरल फीवरके लक्षण छै? जी, ई कोविडके लक्षण, जेना स्वाद हरा गेल, केकरो स्मेल हरा गेल, ई सब तऽ अहाँके कोविडके लक्षण। अगर सामान्यतः हिसाबसँ अगर बचऽके प्रयास करी, संक्रमणसँ अखन तक कहि रहल छै 6 फीट है ने, 6 गज दूरी, एकर सामान्यतः किएक तऽ एक तऽ अखन WHO नया निर्देशिका निकाललक यऽ मास्क लगाबऽके लेल सेहो, जेना अपने सब मास्क लगा रहल छी, सर्जिकल मास्क या मेडिकल मास्क, ई सब कहि रहल छै जे डॉक्टर सबके मात्रे प्राय प्रयोग करऽके चाही 6 घंटा पर फेर, या जे कोविडके सङ्गे बिरामीके सङ्गे बैसै छै वा जाइके सम्भावना छै ओ लगाबऽके चाही। एकर सबके की छै मास्कके अपने सबके हिसाबसँ केना प्रयोग कयल जाय, की छै? मास्कके अहाँके प्रत्येक आदमी मास्क प्रयोग करतै तऽ ओकर रेट ऑफ ट्रांसमिशन जे होइ कोविडके से कम होइए ऑब्वियसली। लेकिन अब WHO कोन हिसाबसँ क्राइटेरिया निकालैत होतै कि मतलब मास्कके स्कार्सिटी होतै कि ताहि हिसाबसँ निकालैत होतै। लेकिन हम कहबै कि अहाँके प्रत्येक आदमी अहाँके एहन स्टडी सब इहो भेल है कि घरमे बैसै छी तऽ फैमिली मेम्बर सब सेहो मास्क लगा कऽ रहू, सोशल डिस्टेंस मेंटेन कऽ कऽ रहू, आ हाथके सैनिटाइज करू अथवा हाथके साबुन पानीसँ मीच मीच कऽ हाथ धोउ। ग्रामीण स्तर सबमे या जे संक्रमणके अवस्था छै ने, ई पूरा लोकल लेवल तक फैल गेल छै, एकरा ई मानल जा सकै एखनके अवस्थामे जे ग्रामीण तक, अर्थात मतलब ई संक्रमणके जे दर छै ने ई लोकल स्तर तक फैल गेल छै से बुझल जाय। जी, लोकल स्तर तक फैल गेल। केना बचल जाय एकर एकर सामान्य उपाय सब? बाँचऽके तऽ उहे है, बाँचऽके लागि अहाँके सोशल डिस्टेंसिंग, मास्क आ हैंड वाश इहे छै। आ ओहिके बाद अहाँके माइल्ड कोविड होतै तऽ अहाँके घरमे उपचार कर सकै छी। मॉडरेट कोविडके सिम्टम सब जेना केकरो भी शॉर्टनेस ऑफ ब्रेथ भेलै अथवा ओकर रेस्पिरेटरी रेट ऑफ रेस्पिरेशन ओकर 24 से ज्यादा भेलै तऽ मतलब ओकरा ई चीज सब डेंजर साइन भेलै, तखनतामे तुरन्ते अहाँके फिजिशियन अथवा कोनो डॉक्टरसँ सम्पर्क राखैके आवश्यकता रहै। यदि सामान्य बोखार लगै छै तऽ की मतलब घरमे उपचार करेलासँ हेतै या कि हॉस्पिटले आयल जाय? जी, घरमे उपचार करेलासँ सेहो होतै, लेकिन कोनो फिजिशियनके निगरानीमे अथवा कोनो डॉक्टरके निगरानीमे घरमे उपचार करेलासँ सेहो होतै। पहिले सभे केसके अहाँके हॉस्पिटलमे जे छै ओते रश भेलाके बादमे मेडिकल सिस्टम एग्जॉस्ट भऽ गेलै, ऑक्सीजनके स्कार्सिटी भऽ गेलै, अहाँके वेंटिलेटरके स्कार्सिटी है, ओहिके बाद अहाँके डॉक्टर नर्स ई सबके स्कार्सिटी है। ओहिके कारणसँ ओ सामान्य चीज सब अहाँके घरोसँ अथवा फोन कंसल्टेशनसँ अथवा कोनो माध्यमसँ कोनो कंसल्टेशनसँ घरमे सेहो मैनेज कयल जा सकै छै। ऑक्सीजन नहि लागे कोनो आदमीके, ओकर कोनो विकल्प छै कि नहि छै? कि अगर एते सचेतता भेलाके बादमे आदमीके ऑक्सीजनके अवस्था नहि अतै से सम्भव छै कि नहि मेडिकल? जी, अब केकरो कोविड छै तऽ ओकरा एगो मेडिकल टर्म है प्रोनिंग कहि कऽ, प्रोनिंग जे कयलाके बादमे ऑक्सीजनके डिमांड घटै छै। जेना प्रोनिंग मतलब भेलै कि अहाँ आधा से 1 घंटा पोजिशन चेंज करबै, जेना लेफ्ट लेटरल पोजिशन में रहबै आधा घंटा, ओहिके बाद राइट लेटरल पोजिशन में रहबै, ओहिके बाद गोपटे पड़ि कऽ रहबै, जेना पेट नीचा कऽ कऽ आधा घंटा रहऽके, आ ताहिके बाद चितंग भऽ कऽ सुतऽके आधा घंटा। ई प्रोनिंग के बहुत बेनिफिट है, ऑक्सीजन के डिमांड कथी ऑक्सीजन सैचुरेशन मतलब ई मेंटेन करै। तऽ ई हमसब अहाँके कोविड के बिरामी के सेहो सीवियर कोविड मॉडरेट कोविड वाला बिरामी सबके से ई एडवाइस करै छी ट्रीटमेंट के लेल। धन्यवाद।